चलू कनि आबै छी। अरे कते दिन से कहै जाइ छै अबै लए आ नहि जाइ छी। चलू ने, हमहूँ चलै छी संग ने भऽ ओकरे। गेलियै। ओ हो हो, सुनो सुनो, बाप रे, अहो मतलब ई जे तू रामा खटोला रोज करे छ घर में से तोरा आर के बढ़िया बुझाय? कथी कथी करै छी रामा कथी खटोला? रामा खटोला? कथी एना बजे छ जेना कुछ पता है ने। की करै छी हम? कथी अब पता दुनू नहीं। प्राणी मिल के जब पुतोह के मारे छ, किया मारे छ? ओ, हम पुतोह के मारे पीटे तू कहै वला के? अरे बा, हाँ? गांव के आदमी से तो कहबे गाँव के ने। आदमी आ एगो ओइसे चीज सुनू समाज ने। खराब है तो कहबे ने। सुनू ने, तऽ अहाँके पंच में बजेली हन जे चलू हमर पंचायती कऽ दिअ पुतोह के। आ पुतोह बदमाशी देखियौ, करै छै से अहाँ देखै छियै? हम तऽ कथी मारै छियै बदमाशी से तऽ- करै है ये? कथी बदमाशी अरे करै भरि छै? दिन मोबाइल पर लागल रहे, आँय? खाना नहीं बनबे सही से। ओहन टाइम बढ़ा पर। किया छै देला? 12 बजे फोन खा- चढ़ेने चूल्ही छ तब फूके। ने फोन पर बतिया, फोन छीन ल। नहीं मारते, नहीं बात ओना कहते। मारते फिरते हैं? मारते फिरते नहीं। कहै छै हमरा आ सुनाइ। घरे वाला के फोन अबैया झूठे से आ ककरा से घरे बतिया वाला छै, न के बतिया छै, मारे की करै पीटे छै? छ, कहियो कुछ कहिए ले, जहरे मार खा ले, फसरिए लगा तो देता। थेथर कुछ नहीं कर, हम तो कहते ए, भने मुंह मर जा, थेथर, कर जाबे दोसर आइ बेटा काल्हि के। मरि जेतै तऽ दोसर बेटा के बियाह करबै, बुझलियै? तैं मारे आँय? छियै, तैं मारे तऽ की छियै करियै अहाँ। ओहन मनुख के? की करियै? अहाँके पर रहत, अरे अहाँ नहि थेथर है, करबै? थेथर। पहिले कहू ने। देखियौ, केतबो है तऽ केहनो है तऽ पुतोहु है, ओकरा सोचि सम्हारि के रखबै कि जना मन कते तेना मारबै। कते सोचि सम्हारि के रखियै। काल्हिखिन होया अथी बड़की काकी से होया लड़ि लेलकै, लड़ि लेलकै तऽ तऽ आ हमरे कहै झगड़ो छथिन करते कि तऽ लोग घर में करते कि आँय? चौक चौराहा एकदम चौक चौराहा जना मन करतै तेना जाकऽ। करते, आँय? तऽ चौक चौराहा पर अरे जाइ छै मारलियै तऽ झगड़ा भागि के करै चलि लए। गेल है उम्हर। रोड पर आँय? गुहा के जन ओनाहिते होइ छल, चौक चौराहा नहि भेलै? रोड पर गोहा गिंजन होइ तू छलै। एक के मतलब सब छोड़ तू आ हम अहाँ अपन जे के करे ओहिसँ की मतलब की मतलब है से कहू मतलब पहिले। रहते नहि। आँय? अब अहाँ सब झगड़ा करै छै, हम नींदो नहि होइत रहै तऽ कहते नहि लोग। नींद नहि होइया तऽ नींद अहाँ नहि होइया, घर देवाली एना दऽ कोइ दियौ, भेल, हाँ। बुझलियै? आ नींद घर नहि होइया। देवाली दऽ कऽ सुतल रहू बढ़िआँ सँ कान में तूर दऽ कऽ। बेगर मतलब वाला नहि बात मारबै सब पीटबै से नहि होतै? नहि मारै पीटबै तऽ अहाँ ओकरा उठा कऽ लऽ लियौ, बड़ दया लगैया तहन। ओकर चालि देखियौ एक दिन हम की किया? करै छै, नहि एको करै दिन छै हम से। जायब तऽ हमरो लगा के बुझलियै? फंसा सकै छी, तेहन छी अहाँ। अच्छा, चालि ओकर फंसा सुधरि देतै। कथी चालि ओकर सुधरि हाँ। जेतै। कोन चालि खराब कला मारबै ओकर? हम? कोनो हमरा सिंह नहि ने फूटल है। सिंह नहि फुटल है तऽ सीधे सीधे जाके खाना मारै नहि छ, बनेतै। ओनाहिते कने 12 खींचैत बजे रहै मे है। सुति कऽ उठतै, ओकरा बाप के जान छियै, खेनाइ बना बना कऽ हम दियै सब। चाय बना के ई दे सुबह सुबह हाँ। डेली, तब जाके उठे। आदत लगेने छ तब ने एहन भऽ गेल छ। आदत लगेने आ छ। शुरुए से ओकरा जे काम काज करबे तऽ, चाय बनबे तऽ, खाना बनबे तऽ, आइ तऽ एना नहि करे पड़ती तऽ। अरे नया में हैं? तो कोई कहे के नहीं, पुतोह कनी आराम करू तऽ नया में आराम सर पर दे, चढ़ जेतै हैं तऽ सर पर चढ़ गेलै तऽ नहि, कुटबै वो हम सब नहि चाहै ओकरा, छियै। थुरबै। हम चाहै छियै केहन हो तऽ ठीक से रह, आ नहि तऽ कह बेटा के अपन लऽ जेतै बाहर बंगाल, रह ने बेटा। कहाँ लऽ जाइ है? साथे कहै छै तू ही सब राखी, हम ओकरा राखि कऽ की करबै? ओकर चालि व्यवहार नहि नीक छौ। एक तऽ अहाँके पुतोहु हमर ठीक है। हमर बेटा रखै छियै, 7 मारो बजे मे खाए सुनू नहि जाए। पहिले, हमर बेटा 7 बजे मे जाइ है ड्यूटी आ उठतै 12 बजे मे, तऽ ओतऽ एतऽ हम दै छियै बना कऽ तऽ के देतै बना कऽ से कहू पहिले। की करबै अहाँ पुतोहु आँय? से बताबू तऽ। की कहू? करै लए चालि चाहै? सुधारतै। जब तक नहीं सुधरतै। आँय? मारि सकै चाहे सुधरले, मारि इएह सकै, सब तऽ आदत चालि खराब है। सुधारतै, आदत अच्छा, एक खराब बात है। बता, कतबो मारबा तऽ ओ चाहे सुधर लेतै? तऽ नहि सुधर, वएह तऽ कहै छी, अहाँ अपना अंगना मे 2 दिन राखियौ, डेली, तब ओकर सुन। चालि देखबै जे हम केहन किया छै। रखबै ये? तऽ नहि रखबै तऽ कैला बजै छी ओकरा से कहू सच सम्हारि के पहिले। रखबै ने। केना सच सम्हारबै से बोल, बोल केना आँय? सच सम्हारबै से तू जान है नहीं केना सम्हारते ने। अच्छा, डेली ओकरा पिटबै, ए, डेली डेली की थुरबै। पिटबा? जा, तऽ आबै छै 5 आदमी जा के तो देख ले करियो। 5 आदमी के लऽ कऽ 5 आदमी के भाषण सबके करे खपड़ी से है, चालि झूठो के। तोड़ि देबै।